अपन विशेषमे स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। कोरोना वायरससँ विश्व आक्रांत बनि रहल छै। एहि बीचमे एकटा कीड़ाके प्रकोप सेहो देखल जा रहल छै। ई कीड़ासँ सेहो विश्व त्रसित छै। विशेष कऽ कऽ कोरोनाके जँ बात कयल जाय तऽ मानव त्रसित छै आ कीड़ाके बात कयल जाय तऽ ओहिसँ किसान सब त्रसित छै। ई कीड़ाके नाम छै सलह कीड़ा, जकरा अंग्रेजीमे लोकस्ट कहै छै। भारतमे एकरा टिड्डी कहि कऽ सेहो कहै छै। ई कीड़ा विश्वके विभिन्न ठाउँके भ्रमण करैत नेपालमे समेत प्रवेश कऽ लेने छै। जँ प्रदेश 2 के बात करी तऽ बारा, परसा, सर्लाही सहितके ठाउँमे सेहो देखल गेलै ई कीड़ा। ई कीड़ा कतेक घातक छै, कतेक हानि नोक्सानी कऽ सकै छै, विशेष कऽ कऽ कृषि क्षेत्रमे, एहि विषयमे आइ चर्चा करऽ जा रहल छी। एकर सङ्गे प्रदेश सरकार एहिसँ लड़ऽके लेल की कऽ रहल छै, तऽ आइ प्रत्यक्ष जुड़ल छै प्रदेश नम्बर 2 के भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी मंत्री शैलेन्द्र शाह, तहिना कृषि विज्ञ, कृषि अर्थशास्त्री समेत रहल नन्नू झा। दुनू गोटेके स्वागत करै छी। धन्यवाद। नमस्कार। शुरुआत मंत्री जी से करऽ चाहब। ई कीड़ा भरखर नेपालमे प्रवेश केलैए। एहिसँ पहिले भारत, एहिसँ पहिले पाकिस्तान, अफ्रीकासँ शुरू भेलै। ई विश्व भ्रमण कऽ रहल छै, नेपालमे सेहो चलि एलै। एक किसिमसँ कही कोरोना जेना कऽ त्रास बढ़ौने छलै, ओहने त्रास अखन कृषि क्षेत्रमे सेहो देखल जा रहल छै। ई कीड़ाके प्रभाव अखन प्रदेश 2 के जँ बात कयल जाय तऽ केहन छै? एहिमे खास करके ई 16 कीड़ा के बारे में कुछ महीना पहिले अपना सबके विभिन्न संचार माध्यम में आयल छलै कि भारत से छै से नेपाल ई आबे वाला ई 16 कीड़ा अपने के समूह के झुंड में आबि के आबे वाला छै। लेकिन कुछ महीना के बाद तक छै से के कृषि विज्ञ सबसे सलाह केला के बाद ई अखन तत्काले आबे के संभावना नहि छै के एकटा निष्कर्ष मिल गेल। लेकिन अचानक काल्हि खिना छै से अहाँके सुबह में भारत से अहाँके जुटल एकता अहाँके खास करके बारा से जे अहाँके सिमरा छै, ओहि होते हुए अपने के ई डुमरमना में देखल गेलै ई 16 कीड़ा बारा के। तकर बाद कुछ समय के बाद अपने के सर्लाही में भी देखल गेलै, तकर बाद अहाँके रौतहट में भी देखल गेलै। तऽ तत्काले अखन छै से प्रदेश सरकार काल्हिए छै से अहाँके प्रदेश मंत्रालय के जे सचिव छथि, हुनकर नेतृत्व में कुछ प्राविधिक पुलिस सब भी ओहिठाम पहुंचल छलैए। और ओहिठाम पहुंचला के बाद ई देखल गेलै कि ई 16 कीड़ा सही में 16 कीड़ा छियै। ओहिमे एना चाही, हमरा लगै छै कि ओ हवा के बहाव के कारण जे रूप से एलैए तऽ ओ झुंड में छै से जे रूप से ओ सब आबै छै, ओहि झुंड में कुछ छूट के छै से ओ कीड़ा सब आयल छै। और ई निश्चित रूप में एकर छै से त्रास 3टा 4टा जिला में अखन किसान सब में देखल गेलैए। और ओहिके लेल प्रदेश सरकार तुरंते छै से अहाँके संघीय सरकार से समन्वय कऽ के अखन छै से सलाह भी हमरा सबके भेलै कि तत्काल एहिठमा की करल जा सकै छै। तऽ ओहिके लेल छै से प्राविधिक टोली सब भी ओहिठाम पहुँच गेल छै और माथत के जे कार्यालय सब छै अपना सबके कृषि ज्ञान केंद्र सब, हुनका सब अहाँके ओहिठमा के विषादी सब छड़े वाला काम सब होइ छै या औरो जे उपाय सब छै, खास करके अपना सबके टीन पीट के होइ छै, आवाज सब सेना कए के ओ से धब्बे वाला काम सब भी ई चेतना जन चेतना के काम सब छै से अहाँके अपन सबके मंत्रालय के माथत के जे कार्यालय सब छै ओकर प्राप्ति और ओहिठमा के निकाय के पदाधिकारी सब छै से कऽ रहल छै। जी, विज्ञ जी छै ननू झा। ननू जी, जेना ई कीड़ा केहन छै, ई कीड़ा के प्रकृति केहन होइ छै, ई कतेक क्षति आ केहन किसिम के क्षति पहुंचाबै छै? इंडिया में अहाँके एहिठाम टीडी कहै छै, हमरा नेपाल में अहाँके एकर सलह कहि कऽ एहि कीड़ा के लोकस्ट के कहल जाइ छै। वास्तव में ई कीड़ा केहन छै अहाँके, तऽ ई बिगर यानी ग्रास होपर, ग्रास होपर कहै छै ने गाँव घर में, अपना सबके गाँव घर में भगवान के घोड़ा ई ओहिसँ कनिक साइज होइ छै, नम्बर होइ छै आ ई उड़ि सकै छै बहुत जल्दी। एक एक दिन में अहाँके करीब करीब देखल गेल छै कि 200 माइल धरि अहाँके जा सकै, 100 से 150 से 200 माइल धरि सेहो उड़ि सकैए। दोसर की छै कि एके बेरमे एक झुंडमे जाइ छै, जनरली देखै छै जे मतलब लाखों के लाखों, कहियो कहियो काल के तऽ स्वार्म होइ छै, जकरा मतलब ओकरा जे एक साथ जे उड़ै छै तकरा इंग्लिशमे स्वार्म कहै छै। एक बेरमे लाखों लाख एक बेर उड़ि कऽ जाइ छै कतहुसँ एक जगहसँ दोसर जगह। आ दोसर ई की छै तऽ हवाके मंत्री जी सेहो कहलथि हँ, हवाके डायरेक्शन होइ छै ने ओहू हिसाबसँ ई जे छै से एकर मूवमेंट होइ छै, कोन स्थलमे कोन साइडमे एकर हवाके बहाव छै ओहि हिसाबसँ सेहो एकर मूव जे छै से भऽ रहल छै। एकर विशेष गर अहाँके बहुत किसिमके देखल गेल छै अहाँके सलह नेपालमे जे कहि रहल छी, जेनाकि एकटा होइ छै अहाँके डेसर्ट सलह, जे सबसँ अहाँके मतलब डेंजरस कहू ने, सबसँ हानि पुरियाबैवला ओकरा कहै छै अहाँके डेसर्ट सलह। दोसर होइ छै अहाँके माइग्रेटोरी सलह, जे लोकस्ट कहै छै सेहो होइ छै। ऑस्ट्रेलियन प्लेग लोकस्ट, विभिन्न किसिमके लोकस्ट होइ छै, red locust, rocky mountain locust, विभिन्न किसिमके छै, स्पेसीज सब छै, वेराइटी सब छै। लेकिन अखन सबसँ देखल गेल छै जे कहलहुँ हँ डेसर्ट लोकस्ट, ओ जे छै से केनियामे, जो अखन जे हमरा इम्हर जे खास कऽ इंडियामे, पाकिस्तानमे, नेपालोमे जे अखन भऽ रहल छै, से सबसँ अधिक अहाँके केनियामे क्षति केलकै। 70 इयर्स पहिनहो जे छै से बहुत क्षति केलकै अहाँके केनिया, अफ्रीकामे, अफ्रीकामे, ऑस्ट्रेलियामे, अहाँके इवन कि अमेरिकोमे ई जे छै से मतलब लोकस्टके प्रॉब्लम भेल रहै। तऽ ई छै जे बहुत प्रॉब्लम करै छै एके बेर। आ दोसर एके बेर बिलियन एकैचोटि अहाँके एके बेरमे अहाँके निकले, एहि दुआरे की छै करोड़ों के संख्या में अबै छै एके बेर झुंड बना कऽ की छै। तऽ ओकर जे लाइफ साइकिल छै ने बहुत जल्दी अहाँके ओ भए छै, विदिन 1 2 1 से 3 महीना अथी हफ्तामे 15-20 के ताके अहाँके दऽ दै छै, ओकर मतलब ऑफ स्प्रिंग सब अहाँके अबै छै। ताहि दुआरे ओकर जे छै ने पूरे छै अहाँके लाइफ साइकिल बड़ जल्दी अहाँके बढ़ै छै, मतलब विदिन 1 से डबल, डबल से एक बेरमे अहाँके एकटा जे भेल ओते 15 से 2 फेर डबल भए छै। ताहि दुआरे एकर life cycle short life cycle छै, तऽ जल्दी जल्दी एकर मल्टीप्लिकेशन भए रहल छै। ताहि दुआरे एक बेरमे कहू लाखों लाख एक बेरमे चलि अबै छै। दोसर ई जे छै से खास कऽ की के छै ग्रीन फोडर, जते ग्रीन पार्ट होइ छै, हरियर पार्ट जे होइ छै ओकरा ई जे छै से खाइ छै। तऽ खाइ छै कोन तरहके खाइ छै अहाँके जतेक जे वेजिटेशन छै जे मतलब सॉफ्ट जे खा सकै ओ हरेक हरियर पार्टके ओ खा जाइ छै। किया खाइ छै, जतेक ओकर बॉडी वेट होइ छै इंटायर डे मे ओतेक खा लै छै एकटा सलह अहाँके, जे एकटा जे छै लोकस एक दिनमे अहाँके भए जेतै। ताहि दुआरे अहाँके जे अधिक छै तऽ कहियो काल तऽ 100 टन जे छै से ओकर केहन स्वार्म छै, स्वार्म ओकर केहन झुंडमे अबै छै ताहि हिसाबसँ डिपेंड करै छै। ताहि दुआरे ई जे छै से बहुत क्षति पहुँचबै छै। एकरा जे ठीक ढङ्गसँ एकरा हैंडल नहि करतै, ई नहि करतै तऽ अहाँके बुझलियै ई बहुत से बहुत क्षति कऽ सकै छै र खाद्यान्नोके अभाव सकै छै। किएक तऽ होल ग्रीन जे छै सब वेजिटेशनके खा रहल खाइ दै छै, चाहे फ्रूट्स होइ, वेजिटेबल्स होइ, कथी कहै छै फूड ग्रेन प्रोडक्शनके जेना धान गहूँम इत्यादि जे भेल ओ सबके अहाँके खा दै छै। ताहि दुआरे एकर बहुत क्षति छै, एकर अहाँके क्षति जे छै से बहुत भयंकर क्षति भऽ रहल छै। जी, जेनाकि कहल जाइ छै कि 35,000 सब बेसी लोक जते खा सकै है ओतेक ओ एके बेरमे आबि कऽ सोहा कऽ दै छै, मतलब ओते खाद्यान्न एकटा जखन कि हम कहलहुँ जे एकटा जे जते एकटा बॉडी वेट होइ छै ने एकटा ओकर लोकस्ट के एक दिन में ओते खा लै छै, इंटायर डे मतलब होल डे में ओ अहाँके जते ओकर बॉडी वेट होइ छै तते खा लै छै। तऽ बुझि लियौ तऽ ओहिमे हजारो के हिसाबसँ जाहिठाम बचलै पत्ता डाँट सहित सब चीज खा लै छै। हँ, डाँट कूट हरेक ग्रीन पार्ट, ओ जे जते ग्रीन पार्ट ओकरा भेटतै सब खाइ छै, चाहे फ्रूट्स होइ, वेजिटेबल्स होइ, चाहे खाद्यान्न वाली के होइ, सबके ओ नाश कऽ देतै एकदम। कोनो इवेन कि अहाँके जेना घास पात भेल ओकरो जे देखतै सॉफ्ट टाइप ओकरो अहाँके खा जाइ छै। सब अहाँके ग्रीन होल फोडर क्रॉप जतेक हरियर पात तात ओकरा देखाइ देतै कुछ खा सकै छै। ताहि दुआरे बहुत ही क्षति अबै छै। ताहि दुआरे जखने ही जखने ग्रीन पार्ट अहाँके नेपाल में प्रभाव केहन अपने देख रहल छै, जे हिसाबसँ काल्हि प्रवेश केलकै यऽ सलाह कीड़ा मंत्री जी कहि रहल छै, तऽ आब की छै आब अहाँके प्रभाव छै नेपाल में? ओहन झुंड करोड़ों के संख्या में अबै छै, लेकिन नेपाल में ओहन करोड़ों के संख्या में नहि आयल छै सलाह कीड़ा। हँ, अखन जे देखायल गेल छै हमरा विचारसँ, जेनाकि एखन न्यूजमे एलैए जे अहाँके प्रदेश नंबर 2 के अहाँके 12 परसा रौतहट इवेन कि सरलाहियोमे किछु पार्टमे अहाँ जेना कहलहुँ हँ जे एलैए, ओतेक ओतेक झुंडमे तऽ नहि छै। जेना मतलब कहियो काल की देखल गेल छै जतेक ई झुंडमे जाइ छै तऽ फ्लाइट सब होइ छै ने अथी जेट सबके सेहो डिस्टर्ब कऽ दै छै अहाँके, एतेक मतलब होइ छै जे तऽ ताहि दुआरे कहलहुँ ओते झुंडमे तऽ नहि आयल छै, लेकिन हजारोमे बुझाइए हमरा, जेना जेना न्यूजमे आयल जे हजारो हजार हजारमे लगभग आयल छै, जे छिटफुट अहाँके पैच पैचमे कतहु कतहु ठाउँ ठाउँमे देखल गेल छै। एकरा जे छै से एकरा एकरा जे छै से बढ़िआँ ढङ्गसँ एकरा हैंडल कयल जाय, बढ़िआँ ढङ्गसँ जे एकरा व्यवस्थित ढङ्गसँ जे एकरा नियंत्रण केलकै तखन अहाँके सम्भव छै। खाली अहाँके पेस्टिसाइडे जे छै अहाँके मारि देलासँ ओ नहि होइ छै। पेस्टिसाइडे प्रयोगसँ मानि लिअ कोनो विषादी विषादी तऽ बहुत छै, मेटासिस्टॉक भेल, मेटासिस आओर विभिन्न किसिमके विषादी सब छै, तऽ ओहिसँ ह्यूमन एज हर्ड हेतै, किएक तऽ अहाँके मानवके क्षति, इन्वायरमेंटके क्षति आ दोसर अहाँके बहुत तरहके जे छै आओर दोसरो हैवक क्रिएट हेतै। ताहि दुआरे एकर प्रभाव कते छै एखन मंत्री जी? जेनाकि काल्हि प्रवेश केलकैया ने प्रदेश दू बात करी तऽ ई विभिन्न जिला सबमे एकटा त्रास तऽ स्वाभाविक छै होना, के किछु दिन पहिलेसँ हल्ला एकटा चलै छलै, जेना कोरोनाके पहिलेसँ अंदेशा छलै कि नेपालमे प्रवेश करतै नहि, एकटा त्रास देखल जाइ छलै। ओहने किसिमके त्रास तऽ सलाहके कीड़ाके लग पहिलेसँ छलैए, 1-1.5 महीना पहिलेसँ एहन किसिमके त्रास छलै नेपालमे देखल गेलै। आब रहलै नेपालमे प्रवेश कऽ चुकलै ने, तऽ अपने सब रिपोर्टिंग केहन किसिमके आयल छै अखन जे जे जिलामे प्रवेश केलकै ओहि केहन किसिमके क्षेत्र सब भेलै? प्रारंभिक रिपोर्टिंग अखन अपने के छै जे हम कहलहुँ जे खास करके काल्हि जे मंत्रालय द्वारा जे टोली गेल छलै अहाँके, ओहि टोली के रिपोर्टिंग के आधार पे जे हम कहलहुँ कि अखन तलिक जे प्रवेश केल छै नेपाल में ओहि के आधार पे बहुत बड़ा क्षति के छै से अखन ओतेक बड़ा छै से अनुमान नहि कयल जा सकै छै कि अखनका जे प्रवेश, लेकिन एतबे प्रवेश रहि जाय तहन एहि प्रवेश के अगर निरंतरता अगर उम्हर से आबिते रहि गेल तकर बाद के क्षति के ओकर बहुत बड़ा क्षति के से संभावना छै। लेकिन अखन पड़ि रहल छै, ई पानि पड़ला के बाद ओकर छै से अहाँके कनि प्रभाव छै से कनि कम देखल गेल है ने, जे काल्हि के तुलना में आइ के जे ई मनुष्य छै पानी के प्रभाव पड़ला के कारण से कनि छै से हुनका सबके छै ओ सब कनि प्रभाव कम देखल। ताहि दुआरे अखन तक के ओ तक के अवस्था जे देख रहल छै प्रारंभिक जे रिपोर्ट आयल छै, लेकिन काल्हि के दिन में इएह अवस्था रहतै तकर कोनो छै से अहाँके गारंटी नहि छै। जी मंत्री जी, जेनाकि तैयारी के बात भऽ सकै छै ने, प्रदेश सरकार की तैयारी केने छै अखन तक? जेनाकि आइ प्रवेश काल्हि तऽ प्रवेश करबे केलकै ने, तऽ लेकिन तैयारी तऽ पहिले से होबऽ के चाही, तऽ पहिले से की की सब तैयारी केने छै प्रदेश सरकार? पूर्व तैयारी से भी ज्यादा अखन हम जे कहलहुँ जे काल्हि से एहिमे हमसब एकदम पूरा एकदम संवेदनशील तरीका से से अगाडि बढ़ि रहल छी। संघीय सरकार से भी के तऽ आखिर अपनो सबके प्रदेश सरकार के खास करके एहिठमा अनुसंधान केंद्र सब नहि भेला के कारण से संघीय सरकार के जे मातहत में कृषि अनुसंधान केंद्र सब छै, नार्क से छै से अहाँके राय सलाह भऽ रहल छै। आ अखन तत्काल हुनका सबके एडवाइस के आधार पर छै से अहाँके अखन अपन सबके प्राविधिक टोली सब छै से अहाँके जिला जिला में अपन सबके मातहत के निकाय सबके जे पदाधिकारी सब छै से ओ सब से अहाँके किसान के छै से समक्ष जाके जनचेतना फैलावे के और सचेत और सतर्क रहे के छै से काम सब भऽ रहल छै। जी ननू जी, जेनाकि जनचेतना फैलावे के बात भऽ सकै छै, एहिमे केना के बचल जाय इहो एकटा महत्वपूर्ण बात छै, कियाकि आब एते तऽ एकरा रोकल नहि जा सकैया ने, आब के बाद एकरा से आब केना बची, मतलब केना के अपन बैल मतलब खेती पाती के केना के बचाइ, ई महत्वपूर्ण बात छै, कृषि क्षेत्र के केना के बचाइ, ओहिके लेल किसान सब जेना मंत्री दिअ पड़ै तऽ की कहबै अपने? जेनाकि आब देखियौ मंत्री जी सेहो अगर किछु एकटा बात उल्लेख केने छलथि हँ जे मतलब स्थिति एहना रहि गेलै, किएक तऽ एखन जे छै से बाहर से किछु एलै, मतलब हजारों के संख्या में जे जरूरे आयल हेतै, मानि लिअ छिटफुट हिसाबसँ, यदि ओ जे आइ मानि लिअ आओर जे नहि एलै अथवा एहिठमन ओकर मल्टीप्लिकेशन नहि भेलै, मल्टीप्लिकेशन मतलब ओकर जे छै से फेर फेर जे छै से ओकर बच्चा जनबै, अंडा जनबै, एहि तरीकासँ जे ओकर वृद्धि नहि भेलै ओ तखन तऽ बढ़िआँ रहतै स्थिति। अखनके जे स्थिति छै ओहिके ध्यान दऽ कऽ ओहि हिसाबसँ जे एकटा कंट्रोलिंग मेजर कयल जाय तऽ बढ़िआँ रहतै। यदि ओकर मल्टीप्लिकेशन बढ़ैत जेतै आ गवर्नमेंट जे छै वा किसान जे छै से ओहि तरह कोनो तरहसँ केना कंट्रोल कयल जाय के ओहि तरहक जे उपाय सब जे नहि अवलंबन करतै तऽ एकटा हैवक क्रिएट भऽ सकै छै। ताहि दुआरे एकरा सीरियसली लेल जाय, एहिके हिसाब जे एखन स्थिति छै यथास्थिति एखन जे ओहिके केना कंट्रोल कयल जाय ताहि हिसाबमे किसानों के केना शिक्षित कयल जाय, केना ट्रेनिंग मतलब ट्रेनिंग देल जाय, की कयल जाय, ओहि हिसाबसँ प्राविधिक जे छै हरेक क्षेत्र क्षेत्रमे गाँव गाँवमे जाकऽ ओकरा जे सलाह देल जाय ने। ओना देखल गेल छै जे बहुत ठमन की करै छै अहाँके खास कऽ जेनाकि मानि लिअ यदि अब ओना तऽ फिजिबल नहि छै ड्रम बीट जेनाकि होइ छै ने जे ढोल छै वा कोनो तेहन छै ताहिके खूब जोरसँ बजा बजा कऽ सेहो अहाँके कऽ सकै छी। कतहु अहाँके मेटल थारी तारी या एहि तरहके छै ओहूके बीट कऽ कऽ खूब जोरसँ आवाज आवाज मतलब कोनो चीज बजा कऽ ओकरा भगाओल जा सकैए, भगाल जा छै, वएह स्कैरिंग कहै छै ओकरा, तरसा कऽ ओकरा जे छै ताहि हिसाबसँ भाजी। अथवा कहियो काल गाँव घरमे नहि छै गुलेली सुलेली ताहि तरहके सेहो जे अहाँ से ताहि तरीकासँ जे केओ मारे हल्ला करै, जे दोसर पटक्का यदि छै, पटक्का जे छै तऽ ओहि समयमे जे अहाँके पटक्का ककरो एवेलेबल छै, ठाउँ ठाउँमे अहाँके खूब जोरसँ पटका दे, अथीके आवाज करै, एहि तरहके छै। एहि तरहके जे छै एकटा जे किसानो सब कऽ सकैए, दोसरो कऽ सकैए, ई सकैए, ताहि तरीकासँ जे छै से ओकरा मतलब ई तरीका भेलै। दोसर जेना ओहन कीड़ा के मारऽ के बात भऽ सकै छै ने, या कोनो विषादी भऽ सकै छै, तऽ ई सब भऽ सकै छै। विषादी कहलहुँ जे एकटा हम पहिनो कहलहुँ जे विषादी छै, विषादी की छै, हार्मफुल होइ छै, लेकिन अखन जे छै जनरली यूज की कऽ रहल छै इंटरनेशनली, बहुत देश सब की कऽ रहल छै, बायोपेस्टिसाइड अहाँके यूज कऽ रहल छै। बायोपेस्टिसाइड केहन होइ छै जे मानि लिअ एहन जे जेनाकि एकटा उदाहरणके दै छी बायोपेस्टिसाइडके, जैसे ग्रीन लाइफ ओकरा कहै छै, ग्रीन मसल्स एकटा छै अहाँके बायोपेस्टिसाइड। ओ की करै छै तऽ स्प्रे केलक, ओ स्प्रे करै छै, तखन ओहिमे स्प्रे जे केलक तऽ ई की होइ छै, स्पोर्स फंगस। एहिमे की होइ छै जे फंगस जे छै, जे फंगसके नाम छै अहाँके मेटाथ्रिजियम एनिसोपोलिया सस्पेंडेड इन मिनरल आयल, ओहिमे कंटेंट रहै छै। से तखन की होइ छै, ओ जे फंगस जे की होइ छै तऽ ओकरा जे पड़ै छै ओकरा देह पर, तऽ ओकरा की होइ छै तऽ ग्रो करै छै, आ विदिन 1 से लऽ कऽ 3 हफ्ता भीतरमे, 2-3 हफ्तामे जे छै मरि जाइ छै। तऽ एहि तरहक जे छै बायोपेस्टिसाइड से बहुत देशमे यूज कऽ कऽ अहाँके ओकरा कंट्रोल। आब रहलै विषादी, फेर ओ खाद्यके लेल कते हानिकारक भऽ सकै छै ने, ओ बाइलके लेल तऽ हानिकारक सेहो भऽ सकै छै। की भेल ई जे हम कहलहुँ हँ जे पहिलका जे हम कहलहुँ जेना मेटासीड सब सिस्टम सब छै, मेटासीड सब छै, ई जे स्प्रे करबै ओ तऽ मरि किल करतै, लेकिन ओहिसँ ह्यूमन एज जेनाकि मानव जातिके क्षति हेतै, एनिमलके क्षति होबऽ सकै छै, जे खेसै घात पात ई तऽ की होइ छै तऽ अहाँके सोझे अहाँके बन्द कऽ कऽ रातिमे खास कऽ स्प्रे कयल जाइ छै। पेस्टिसाइड सब यदि करबै तऽ बन्द कऽ देलक, आ ओकर जँ खेलकै तऽ ओकर रेसिडुअल इफेक्ट होइ छै पॉइजनके, पेस्टिसाइड सबके यदि देबै तऽ बायोपेस्टिसाइड बाहर तऽ ओहिके देबै रेसिडुअल इफेक्ट, या तऽ शादी जनावरके नहि खइयौ, केओ खेतै नहि, केओ पात कोनो हरियर पात ओहिमे जतेकमे स्प्रे भेलै हरेक प्लांटमे, तऽ अहाँके ओहि हिसाबसँ जे करबै तऽ प्रॉब्लम भऽ जेतै अहाँके, बहुत हैवको हो सकै छै। केओ धोखासँ खा लेलकै, माले जाल खा लेलकै, बाखरा बकरिए सब खा लेलकै, गाय माल सब, आ चाहे तरकारिए बालीमे स्प्रे केलियै तऽ ईसब जे छै से ह्यूमन एजर भऽ सकै छै। ताहि दुआरे बायो पेस्टिसाइड जे हम एखन कहने छलहुँ हँ जे ग्रीन मसल्स, ओ जे स्प्रे करै छै तऽ ओहिमे फंगस नामके डेवलप होइ छै, विस्तारे जे ओ जे ओकरा कॉन्टैक्टमे गेल ओ फंगस, तऽ 1-2 हफ्तामे की होइ छै तऽ ओकरा ओकर ग्रो जे छै चेकअप होइ छै, ग्रो करै छै ओकरा बॉडीमे, ओकरा मारि दै छै। ओहि तरह मंत्री जी अखन, मंत्री जी जेनाकि अखन अपने कहबी कि प्रवेश केलकै नेपालमे भरखर, आब रहलै एहिसँ केना बचल जाय कीड़ासँ, नहि केना कऽ जागरूक बनायल जाय किसान सबके, जेनाकि ननू जी कहि रहल छै कि मतलब विषादी सब छिटके बात भऽ सकै छै, ताहिके बाद कुछो बाजा ओहन कुछो बजा कऽ नहि थरिया पीट कऽ किया नहि होइ, सब कऽ कऽ भगाओल जा सकै छै। तऽ एहिके लेल जनचेतना देबऽके काज भऽ सकै छै किसान सबके। तऽ ई तऽ एक किसिमसँ पूर्व तैयारी होबऽके चाही ने, जेनाकि सलह कीड़ा आबि सकै छै से अन्देशा तऽ पहिलेसँ छलैए, जेना कोरोनाके छलै तेहने अन्देशा छलै नेपालमे सलह कीड़ा आबि सकै छै, तऽ एहिसँ पहिले किया तैयारी नहि भऽ सकलै मंत्रालयसँ? नहि, एहिमे खास करके तैयारी के संदर्भ में कहबै तऽ अब तैयारी तऽ स्वाभाविक रूप में अखन खास करके अभी जनचेतने के रूप में एहिसँ पहिनो सलह कीड़ा आबे के जे संभावना रहे तऽ ओहिसँ बचे खातिर जे अखन अब अखन जे मनोज जी कहबे केलखिन जे ओहिके लेल खास करके अखन जे विषादी छिटे छड़के के बात ये छै या भगबै के लेल छै से अहाँके अपना सबके कोनो आबै समाजमे ई जनचेतना कार्यक्रम सब शुरू से ही आबै के बात छेबे केलै। लेकिन अखुनका जे अपने टा बात एलै कि अखुनका जे अपना सबके जे प्रवेश केलकै अखन सलह किला, एहि सलह किला के आब तत्काले एकरा रोकथाम करे के लेल जे अखन ननू जी एकटा बात कहलखिन जे ई कीड़ा सब बेसी छै से अहाँके ई साइकिलिंग जे होइ छै से बहुत जल्दी जल्दी होइ छै, ग्रोथ जल्दी एकटा अखन हँ जी, तऽ अखन एकटा काज भेलै एहन छै से ई कीड़ा सब अहाँके खास करके मरुभूमि ठाम में ज्यादा छै से एकर वृद्धि होइ छै। तऽ एकटा अपना सबके एकटा की कहै छै अहाँके बढ़िआँ पक्ष की छै कि अपन सबके जे एहिठमा एखन जे भौगोलिक अवस्था छै, ओहि आधार पर एहि सब एकर छै से अहाँके वृद्धि कनि कम। ताहि दुआरे जतेक आबि गेल छै ओकरा छै से केना छै से ओकरा मारल जाय, ओकरा कनि और खास करके किसान के बीच कनि सचेत रहैके अवस्था छै और ओहिके लेल अपना सबके सम्पूर्ण प्रयास जारी छै। ओहिके लेल प्रयास की की भऽ रहल छै अखन? आब अपने सब की की प्रयास के लिए प्रदेश सरकार ओना छै कि आब खास करके आब नीचा, आब नीचा में जे अहाँके ओ कीड़ा सब जे बैठे छै है ना, ओहि सबके लेल तऽ मानि लिअ खास करके अहाँके आब स्प्रे कए के ओ कीड़ा के मारे के छै से अहाँके अखन हमसब सजेस्ट कऽ रहल छी अहाँके किसान सबके, ओहिठाम प्राविधिक सब। दोसर की छै अहाँके जे आब गाछ पर जाके बैठ रहै छै, बड़का बड़का गाछ पर जे कीड़ा सब बैठ जाइ छै तऽ ओकरा स्प्रे कए के तऽ करे के सम्भावना नहि छै। ताहि दुआरे ओकरा छै से अहाँके वएह आवाज से छै से अहाँके है ने अथी सब पीट के होइ छै, ओकर आवाज से भगबै के ओ काम सब छै से अहाँके करे के लेल आम किसान के छै से हमसब आह्वान के लिए काल्हि से आह्वान कऽ रहल छी विभिन्न माध्यम से है ना, अहाँके एफ एम के माध्यम से भी छै से अहाँके जनचेतना भऽ रहल छै। ओहिठमा के प्राविधिक से छै से अहाँके गाँव गाँव में जाके छै से ई किसान सबके जनचेतना जगा रहल छै कि एहि रूप से कीड़ा सब बचल जाय है ना। ओहन किसिम के कार्यक्रम सब काल्हि से शुरू भेल छै। शुरू के लिए जी ननू जी, जेनाकि मानि लू आब कोइ खेती पाती करै छै, कृषि जे कर्म जे करै छै तऽ बीघोमे करै छै ने, खेती करै छै, तऽ तेहन अवस्थामे कोनो कथु चीज पीट कऽ भगेनाइ ई सम्भव छै? मतलब सहज उपाय की भऽ सकै छै कृषकके लेल? जैसे कि मानि लू कोइ 1 बीघामे कोनो खेत लगौने छै आ ओ तऽ पूरेके बचाओल जाय, ओहिके लेल किसान सबके लेल सम्भव की भऽ सकै छै? जेना अपने कहलियै कि कोनो चीज बजा कऽ ओकरा भगाओल जा सकै छै, नहि भटक्का सब फोड़ि कऽ भगाओल जा सकै छै, ई बात सब अपने कहलियै। तऽ विषादी छिटला पर किछु प्रतिकूल सेहो भऽ सकै छै, तऽ सहज आ सरल उपाय की भऽ सकै छै किसान सबके लेल, अपने सुझाव देबै? विषादी तऽ एकटा कहलहुँ जे पेस्टिसाइड कहलियै, एकटा दूटा के हम गप केलहुँ, जेनाकि मेटासिड सब एखन अवेलेबल छै बाजारमे, जे हम कहलहुँ एकटा बायो ग्रीन मतलब मसल्स कहि कऽ जे एकटा छै जे बायो पेस्टिसाइड छै, ओ जे यदि भेट जाय ओहि तरहक जे स्प्रे करै तऽ की होइ छै तऽ ओकरा पार्ट में स्टिक केलकै, ओकरा कतौ लगलै। नेपाल में अखन प्रैक्टिस में रहल, नेपाल में की सम्भव छै? हाँ, तऽ ई जे छै से दिक्कत तऽ छै, अवेलेबलो भऽ सकैया नहि भऽ सकैया, कोनो जेटा आओर दोसरो छै बायोभेरिया बायो पेस्टिसाइड सेहो छै, आब छै कि नहि छै ओ तऽ देखऽ पड़तै स्टॉक में कहाँ की छै। जनरली नहि रखै छै किएक तऽ ई सब महग भेल ई भेल, ताहि दुआरे बहुत अहाँके अथी दोकानदार सब जे छै से नहि अवेलेबल होइत रहै छै बहुत ठाम। तऽ खास कऽ अहाँके जेना कहलहुँ आब बीघामे बीघा छै तखन सबसँ फिजिकल मेथड सब जेनाकि हम कहलहुँ हँ कि हरेक कोनामे राखि कऽ जे एकटा कथी कहै छै जे एकटा टीनके ड्रम राखै जे डोरीसँ बान्हि दै, बात सुनलहुँ नहि, खुट्टा बान्हि कऽ टीन जे एक आदमी जे केओ ढोलेतै से चारू बगल जे छै आवाज होइ, जस्ट ई थिंक it over, ओकरा दिमाग लगा कऽ जे कोन तरीकासँ एके आदमी जे छै से 1 बीघा के छै कोन तरीकासँ करै जे लेबर कॉस्ट सेहो बढ़िआँ होइ अथी सेहो बढ़िआँ। जेना हम उदाहरणके लेल देलहुँ 4 कोनामे या 5 कोनामे एकटा छै बाँसके खम्भा दऽ कऽ ओहिमे यदि टीन बढ़िआँसँ बनायल जाय चौड़ीसँ कऽ दै आ ओकरा जे एके आदमी हेलै एहन तरीकासँ सोचि कऽ करै जे कम खर्चमे एके आदमी छै टाइम टाइम ओहि हिसाबसँ जे करै, कमसँ कम अहाँके जे कहू ने किछु दिन धरि जे एकटा रेगुलर प्रैक्टिसे किछु दिन धरि करऽ पड़तै सब किसानके, ओहि तरीकासँ करै तऽ ओ सम्भव छै ई अहाँके फिजिकल हिसाबसँ ड्रम बीट वा पटक्काके हिसाबसँ। लेकिन लॉन्ग टर्म ई तऽ करहे पड़तै, आ नहि तऽ बायोलॉजिकल करू, वएह बायोलॉजिकल जेना बायोलॉजिकल पेस्टिसाइड से ओ कऽ दियौ जे ओकर चेकअप हेतै धीरे धीरे से सब जे जतेक कॉन्टैक्टमे औतै। ननू जी, जेनाकि आब कीड़ा कतऽ एतै कखन एतै से तऽ पता नहि रहै छै। हाँ, कखन झुंड में अबै छै ने, लाखों के संख्या में आयल आ सखाब कऽ चलि गेल, खा पी कऽ चलि गेल, एहन अवस्था छै। ओहिमे तैयारी केना के कयल जाय, सतर्क केना के रही, कखन एतै, रातिमे एतै कि दिनमे एतै, कखन एतै सेहो तऽ पता नहि रहै छै। ओकर कोनो छै साइन सिम्टम्स केना के पता चलि सकै कि कखन आयब? देखियौ एहिठाम से आगाँ रहै छै तऽ किछु दिन रहै छै कि चलि जाइ छै कीड़ा, केना छै ओकर अथी? आब कहबै जे एहिठाम एतै कि नहि हेतै, औतै कि नहि औतै से तऽ पता लगेनाइ मुश्किल छै। कतहुसँ कतहु अहाँके कनि कहलहुँ 200 किलोमीटर धरि 200 माइल धरि अहाँके एके दिनमे ईसब कतहुसँ कतहु निकलि कऽ चलि अबै छै। आब ई एहिठाम औतै नहि औतै, एहिठामसँ भागिओ सकै छै नहिओ सकैए, ओकर अहाँके नेचर पर नहि कहलहुँ कि विंडके डायरेक्शन टेम्परेचर पर सेहो डिपेंड करै छै। जेना मानि लिअ कनि जब ठंडा भए जाइ छै किछु भए जाइ छै तऽ अहाँके आब मौसमके बात करी तऽ अखन जेना किछु दिनसँ पानि लगातार पड़ि रहल छै, जेनाकि मरुभूमि बेसी मतलब मरुभूमि एकरा लेल कीड़ाके लेल बहुत अनुकूल रहै छै ने। तऽ नेपाल डेसर्ट लोकस्ट जी अखुनका कहलहुँ ने डेंजरस सबसँ बड़का वएह छै या अनुकूल छै? नहि, डेसर्ट मतलब जाहिठाम रहल, जाहिठाम पानि तानि कम पड़ल, कोल्ड टेम्परेचर तेहन टाइपके नहि रहल, तेहन टाइपके लेल एकरा फेवरेबल होइ छै, ताहिठाम अधिक एकरा होइ छै। जेनाकि सबसँ अधिक तऽ अहाँके केनियामे क्षति केने रहै, ताहि दुआरे अफ्रीकन कंट्री ओहिठाम तऽ अहाँके बहुत ज्यादे एते क्षति भेल रहै। 70 इयर्स पहिनेके कथा सब कएटा देखै छियै, ओतेक भेलै कि ओहिठाम के लोक त्राहिमाम भऽ गेलै, फूड प्रोडक्शन ओहिठाम के देशके घटि गेलै, एहन स्थिति भऽ गेलै। ताहि दुआरे अहाँके पता नहि लगाबि सकै छी जे हमरा ठमन आयत नहि हैत कहि कऽ। हँ, लेकिन ई जे छै सावधानी किसानके ओहि तरहक जे छै प्रिकॉशनरी, जेनाकि कहलहुँ जे अबै नहि अबै, कनिको शुरुएमे प्रवेश केलकै या अबै छै तऽ ओकरा जे छै चारू बगलसँ जे एरियामे छै वही एरियामे जे सीमित कयल जाय, बाहर नहि जाय, ताहि तरहक जे छै से सावधानी लऽ कऽ अहाँके किछु ने किछु उपाय करऽ पड़तै आ किसानके। आ दोसर ई जे पेस्टिसाइड कहलहुँ हँ, तऽ एकटा छै जे पेस्टिसाइड तऽ अहाँ स्प्रे करबै, लेकिन छै बिग बिग ट्री छै, ओकरा अहाँ पर स्प्रे करबै केना करबै? दोसरो ठाम ओकर हवाके अथीसँ जा सकै छै, मैनेज हटि सकै छै, कतहुसँ कतहु ओकर जे छै से विषादी उड़ि सकै छै। ई सब छै, ई सब अहाँके प्रॉब्लम हेतै। ताहि दुआरे कहलहुँ जे बायोपेस्टिसाइड से यदि यूज करबै जे ओकरा ओहि तरहके कयलतै तऽ फायदा हेतै बहुत बढ़िआँ, लेकिन ओ अहाँके कनि एक्सपेंसिव छै आ सब ठमन एवेलेबल नहि हेतै, लेकिन लॉन्ग लास्टिंग तऽ वएह हेतै। आ नहि तऽ इएह बीट ड्रमे बीट कऽ कऽ या डिगिंग के अथी कऽ कऽ पटक्का सब पड़का कऽ कीड़ा के आकर्षण। अब खेतो में तऽ बहुत किस्म के होइ छै ने, धान खेती भेल, गहूम खेती भेलै, मतलब कोनो भी खेती कीड़ा के आकर्षित करै छै। ई जेना अपने कहली कि हरियर चीज में बेसी जाइ छै ने ई कीड़ा, हरियरे खेबे करै छै, होल ग्रीन पार्ट जतेक होइ छै ओकर नेचरे वएह छै, ग्रीन पार्ट पूरे सुड्डा कऽ देत। यदि मकई के केओ रोपने छै, तरकारी के रहे या खाद्यान्न के रहे, कोनो चीज के रहे ने, हरियर कोनो के रहे, हाँ फल फूल रहते ओकरो पात खा जेतै, सब चीज अहाँके एकदम। आ नहि कहलहुँ जे जते ओकर वेट होइ छै एक दिन भरिमे 24 घंटामे ओतेक एकटा खा जाइ छै, तऽ मानि लिअ हजारो एलै लाखो एलै तऽ कतेक कते सुहाग कऽ देतै। एक एकटा छोटे यदि प्लांट रहतै तऽ कते से कते अहाँके खा जाइ छै। देखैत रहै छै कते अहाँके न्यूजमे अहाँके कए बेर बीबीओसी सब अहाँके देखेलकै, बड़े लाखो लाख छै, देखै छी कतेको बीघामे अहाँके एके बेरमे सुदाह कऽ दै छै, एके बेरमे मकई के छै से हरियर पाते नहि देखाइ छै कते ठुना, एहन सुदाह कऽ दै छै। ताहि दुआरे जे छै ई जे छै अहाँके अखन जे बाइक जी कहल जाय, कहल जाय सर। हँ, तऽ ताहि दुआरे अहाँके सबसँ इजी आ सस्ता जे छै से इएह छै अहाँके, जेनाकि ड्रम बीट केनाइ, ई केनाइ, मेटलके कोनो आवाज देनाइ, वा चारू ठाम अहाँके कने ठाम ठाममे कोनो खम्भामे बान्हि कऽ ओहि तरहक जे कोनो आवाज देनाइ, एहि तरहक जे कर कयल जाय किछु दिन धरि करै, धीरे धीरे अहाँके भऽ सकैए जे ओकरा डिस्टर्ब हेतै आ कनिक अहाँके हवाके किछु अथी धुकाब तऽ भऽ सकैए दोसर ठमन ओ भागि कऽ चलि जाय, भऽ सकैए ओकर साइकोलॉजी ई भऽ जाय कि आब एहिठमन डिस्टर्बे खानामे प्रॉब्लम भऽ रहल अइ, ई भऽ रहल अइ, तऽ मानि लिअ 24 घंटा या 1-2 दिन धरि ओकरा जे प्रॉब्लम होतै तऽ भऽ सकैए दोसर ठाम मूव कऽ जाय ओ कीड़ा अहाँके, तऽ जँ मूव कऽ गेलै तऽ प्रॉब्लम जेनाकि प्रदेश 5 के बात करी तऽ ओहि जे 1 किलो कीड़ा मारि कऽ अनला पर 20 रुपया देबै सीखैके एकटा प्रोत्साहन करऽ के बात केने छै, कीड़ा एकटा नियंत्रण करऽ के लेल एकटा इहो उपाय निकालल गेल छै। प्रदेश 2 सरकारसँ कोनो ओहन घोषणा? ई ई ई जे कीड़ा के एक मिनट में हम इंटरफेयर कऽ रहल छी, ई जे छै से केलकै, जेनाकि केनिया में हम कहलहुँ हँ, केनिया में उदाहरण देखल गेल छै जे बहुत ठमन की केलकै तऽ ई जे छै पकड़ि पकड़ि कऽ ओकरा जे छै जालीसँ, जाली जेना माछ के जाल होइया ने, जालीसँ अहाँके राति खन कऽ हवा अथी कऽ कऽ, एक मिनट उदाहरण के लेल दऽ रहल छी जे राति खन कऽ ओ तऽ शान्त बैसै छै, तऽ राति खन अगर की केलक तऽ ओकरा कथू आवाज दऽ कऽ ई दऽ कऽ जाली रहल, जेना चिड़ै तिड़ै के गाँव घरमे नहि पकड़ै छलैया तेहने जाली बना कऽ ओकरा ट्रैप करतै तऽ होबऽ सकै छै। जेनाकि मानि लिअ कोनो खेतमे या कोनो एरियामे अधिक छै तऽ रातिमे ओकरा शान्त भऽ कऽ बैसल रहल, तऽ रातिमे जाकऽ एक बेर आवाज देली खुलि कऽ या पटका पड़काई दे उड़लै तऽ जालीसँ जे ओकरा छै से ट्रैप कऽ लेली, बहुत जाली पकड़ल जा ओहिमे पकड़ि कऽ, ओहिमे पकड़ि कऽ एकटा खाल्डोमे जाकऽ अहाँके की करै अहाँके अफ्रीकामे ट्रेंचमे ओकरा गाड़ि दै, मारि दै, जरा दै, एहि तरहके प्रॉब्लम छै। ओहो सम्भव छै, लेकिन कभी एब्सोल्यूट मतलब 100% कंट्रोल हेतै से वाला गप नहि छै, लेकिन हम कंट्रोल कयल जा सकै छै ओहो मीडियम से, जे जाली बना कऽ रातिमे कतहु रातिमे तऽ ओकरा एक बेरमे जे आवाज देबै तऽ शान्त रहै छै तऽ उड़तै, उड़तै तऽ जालीमे अहाँके भऽ सकै बहुत ओहिमे चलि एतै ट्रैपमे, तऽ ओहि हिसाबसँ पकड़ि पकड़ि मंत्री जी जे छै जी आब एना जे हम कहलियै तखन मतलब जेनाकि प्रदेश 5 में तऽ विभिन्न किसिम के तैयारी सब कऽ रहल छै, प्रदेश 2 में की सब तैयारी भऽ रहल छै? जेनाकि कहबे केलिए 1 किलो कीड़ा मारि कऽ लोला पर 1 किलो 25-20 रुपया दिअ के बात केने छै प्रदेश 5, ओहन कुछ प्रदेश 2 घोषणा करऽ लागल छै? नहीं, घोषणा से भी ज्यादा हम सब अभी कीड़ा मर के 20 रुपया से भी ज्यादा जे हम शुरुए में कहलहुँ कि किसान सबके खास करके अखन एकटा समस्या जे कहलखिन जे सरकार द्वारा ओ विषादी सब उपलब्धता के लेल छै से प्रदेश सरकार के तरफ से खास करके काल्हि हमरा सबके इमरजेंसी बैठक कऽ के तत्काले छै से ओहन सब उपलब्ध करायल जाय। अगर कतहु से बरू किनियो के राखि के छै से कीन के राखि के से सरकार द्वारा राखल जाय, किसान सबके छै से कार्यालय मार्फत छै से उपलब्ध करायल जाय ओ विषादी सब ओकरा नियंत्रण करे के लेल एहन उपाय सबके छै से हमसब प्रयास में छी और वएह उपाय सब हमरा लगै छै कारगरो हेतै। ई मारि के देला से भी ज्यादा ओहिमे छै से प्रोत्साहन के लेल किसान सबके छै से ओ कार्यक्रम सब अगाडि बढ़बै के छै से हमसब अगाडि निर्णय कऽ रहल छी। कुछ करबो के लिए आ कुछ करे के छै से आब तऽ काल्हि से शुरुए भेलै, कुछ हमसब भरि दिन के छै से अपडेटो लऽ रहल छी की अवस्था छै, की तैयारी अपना ठाम में कऽ रहल छी प्रगति। जी, दुनू गोटे के बहुत बहुत धन्यवाद सहभागिता के लेल, बहुत धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि प्रदेश नंबर 2 के भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्री शैलेन्द्र शाह, तहिना कृषिविद तथा अर्थविज्ञ ननु झा। आइ हुनका सबसँ बातचीत करै छलियै जे सलह कीड़ा विश्व के विभिन्न देश के भ्रमण करैत आ विनाश करैत नेपाल में सेहो चलि आयल छै, जे कृषि क्षेत्र में बहुत क्षति पहुँचाबैत आयल छै। ई सलह कीड़ासँ केना बचल जाय आ प्रदेश 2 की तैयारी कऽ रहल छै एहिके लेल, एहि विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।